बाबू हाँ तू कोन जगह हमरा बियाह करा देलह हन हँ या की भेल तोहर बेटा मंगला के बियाह है देखत सजावट जेना बुझा 2-4 हजार के लॉरियन के टांग देलखिन हन हँ रे की केहन करबी घर में तू हमर बियाह कऽ देलह सीने जाए अरे कोनो बड़का घर में करता बढ़िया घर में ठाठ बाट से एकदम 5 हजार 50 हजार के 5 लाख के टेंटे रहती के रे तू बता भऽ गेला हन हैं कि दिमाग में भूसा कसल हौ रे भले लड़की के माय मसोमात है बुझलिए कि नहीं लेकिन जाने तोरा पास कते खेती पथारी है हैं ओकर खेती पथारी ला कम की करबै अचार डालबै रे ओकरा एको गो बेटा नहीं है बुझलिए कि नहीं आ जते संपत्ति ओकर होते मसोमतिया के उ सब तोरे ना होता ताहि दुआरे जाल खिरेलिए हन जे एहन रिश्ता जे है दोबारा मिले वाला नहीं है बुझला कि नहीं तोरा संपत्ति पर पड़ल है हमर दोस्त यार सब आयल है देखत तऽ बाराती सब कते है सब देखते तऽ की कहते मंगला के बियाह ठाट बाट से होया सजावट केहन लगे ने है रे उ संपत्ति तऽ होबे करतौ तोरा बुझले कि नहीं लेकिन दहेजो तऽ पूरा मांग केने छियै धम धमसा कऽ कथी सब डिमांड केने छह 5 लाख रुपया मांग केने छियै आ 3 भरी सोना आ एकटा बुलेट गाड़ी हाँ तऽ 5 लाख में 2 लाख दऽ देने है आ 3 लाख बचल है ओहो जे आइ पूरा नहीं करतै तऽ बुझलही तुरंत नाटक शुरू करबै आ तोरा हाथ पकड़ि कऽ सीधे एतऽ से जाइ विदा भऽ जेबै से बात तऽ तू ठीके कहै छै बात करै छै तऽ 5 लाख रुपया कम भेलै रे हैं आ रुपया दुनिया के मतलब जमीन जथा बहुते है से तऽ ठीके तू कहै छ लेकिन बाराती सबके कनि समझा बुझा दिहा दोस्त देखे में बहिन ना सब चाहे आयल है। मसोमात है लेकिन संपत्ति के मालिक तो है की लेकिन बाबू तो दिमाग लगबै छै ना अरे बैकग्राउंड पूरा देख कर जे जांच पड़ताल कऽ कऽ जे फिक्स कलिए हैं बुझलिए कि नहीं लोग के देखा रहल है सिर्फ कि जे मसोमतिया से कऽ लेलकै मसोमतिया के बेटी से कऽ लेलकै बियाह लेकिन कते संपत्ति है से पता है आदमी के सब पीछ सबके पीछे राज छुपल है तोरा केना पता चलि गेल हमरा सिया छल अगुआ के छलै अरे फोचाय बाबू उहे अगुआ है हाँ हाँ बताउ। लेकिन कहि तऽ अहाँ कनि बढ़िआँ से टेंट फेंट लगेतै बाजा उजा छोड़ ना वैसे कोन मतलब है संपत्ति लऽ कऽ जे है तू दिमाग लगा संपत्ति केना हाथ लगतै लाइट फाइट तू की देखै छै इहो बहुते भऽ गेलै समझी गोर लागै छै राम राम समधिनी कहलियनि जे ठंडा सब जे पठेलियनि तऽ किया नहि पीलखिन ने नाश्ता केलखिन हन से अखनी हम किया करबै नाश्ता या ठंडा हम किया पिया अपना दुनू आदमी के बीच में जे बात भेल है से जब तक पूरा नहीं करबै अपने तब तक हम अंजल नहीं कऽ सकै छी अहाँके घर में समझी तऽ जे कहै छथिन से तऽ मान लिअ 2 लाख रुपैआ तऽ हिनका दैए देने छियनि आओर जे दुनू गोटामे बात चलल छै से शादी हुअ देथिन आ आ फिर से बाजू कैमरा लागल है बुझलियै कि नहीं सब बात रिकॉर्ड भऽ जेतै आ ओहिना जे है दहेज प्रथा सब बंद है बुझलौ कि नहीं ये अपना दुनू आदमी के बीच में जे बात है कहलियनि। ठीक से बतिया कहलियनि जे 2 लाख रुपैआ तऽ हिनका दऽ देने छियनि आ 5 भर सोनामे 1 भर सोनाके हिनका बेटाके तऽ चकती बना कऽ दैए देलियै हाँ जे फलदान बेरमे आ आब जे 3 लाख रुपैआ कहै छथिन आ एने 4 भर सोना तऽ शादी हुअ देथिन शुभ शुभसँ ओहिके बाद बादमे जे छै से एक आदमीके बाकी कऽ जे दियै। सामान बचल है और टुअल अखन चाही तखने जे अपना बेटा के शादी हम करबायब बुझलौ कि नहीं नहीं तऽ एखनो हम अहाँके दरवाजा पर से बराती घुमा के लऽ जा सकै छी ई की कहि रहल छियै समधी अहाँके एको रत्ती माया दरिग नहि लगैया जे मसोमासके ब्याहवला नारीके एहि मसोमासके बेटीके एक अपन इज्जत बना कऽ जे स्वीकार कऽ लिअ अपन पुतोह बना लिअ एना अहाँ